नमस्कार, टुडे समाचार में अपने सब गोटे के स्वागत अछि। हम सपना समाचार शुरू करी। माथ मात्रे भेटल युवक के पहचान खुजल मुख्य प्रशंसा। सर्लाही के हरिवन नगरपालिका 4 स्थित लखनदेही नदी के पुल नीचा बृहस्पति दिन भेटल युवक के माथ के शनाखत भेल अछि। भारत के बिहार राज्य जिला सीतामढ़ी थाना पुरौना विलेज पोस्ट मनियारी वडा नंबर 5 रहनिहार 23 वर्षक गोलू उर्फ अभिषेक राज के माथ रहल शनाखत भेल अछि। मृतक के बाबू राम दिवाकर माथ के शनाखत केने जिला प्रहरी कार्यालय सर्लाही के सूचना अधिकारी कैलाश राय जानकारी देने छथि। माथ के पोस्टमार्टम करबाक लेल सर्लाही के प्रादेशिक अस्पताल मलंगवा में राखल गेल अछि। त मृतक परिवार के अनुसार साउन 20 गते अभिषेक सहित 4 गोटे सर्लाही घूमऽ लेल एतऽ आयल छलनि। अभिषेक के माथ हत्या भेल अवस्था में लखनदेही नदी के पुल नीचा बृहस्पति दिन भिनसर 8 बजे स्थानीय देखने बाद प्रहरी के खबर केने छल। अभिषेक संगे आयल हिनकर साथी सब एखनो बेपत्ता रहल छनि। हिनकर सबके अभिषेक के शरीर खोजी भऽ रहल जिला प्रहरी कार्यालय सर्लाही जानकारी देने अछि। सिरहा से स्रोत नै खुजल करीब 9 लाख रुपया सहित प्रहरी एक गोटे के नियंत्रण में लेने अछि। सिरहा नगरपालिका 17 के 48 वर्षक संजीव कुमार शाह के प्रहरी नियंत्रण में लेने छनि। गोप्य सूचना के आधार में प्रहरी चौकी खिरौना सिरहा से खटल प्रहरी सहायक निरीक्षक दुर्गा प्रसाद यादव के कमांड के टोली नेपाल भारत सीमाना स्थित भारत से नेपाल दिस आबि रहल शाह के नियंत्रण में लेने छल। बा 12 पर 1637 नंबर के मोटरसाइकिल सवार शाह के शरीर में रखने 2,20,000 आ भारतीय रकम 46,100 मोटरसाइकिल में नुका कर रखने 6 लाख क जमा 8,75,760 रुपया बरामद कयल गेल अछि। प्रहरी शाह के एहि रकम संगे मोटरसाइकिल सहित नियंत्रण में लऽ कऽ थप अनुसंधान करबाक लेल राजस्व अनुसंधान कार्यालय इटहरी सुनसरी में बुझेने सिरहा प्रहरी प्रवक्ता प्रहरी नायब उपरीक्षक रविन्द्र राज पांडे जानकारी देने छथि। बारा में घरायसी विवाद के क्रम में अपने बाबू के हत्या केने आरोप में बेटा के नियंत्रण में लियल गेल अछि। नियंत्रण में रहल निजगढ़ नगरपालिका 16 टांगिया बस्ती रहनिहार 60 वर्षक दिल बहादुर घनाल रहल छनि। प्रारंभिक अनुसंधान के क्रम में घरायसी विवाद के कारण घटना घटल हैत बुझ में आयल त बेटा के अही के लेल नियंत्रण में लेल गेल बारा के प्रहरी प्रवक्ता डीएसपी धदीराम न्यौपाने जानकारी देने छनि। मृतक के माथ में चोट देखल गेल आ विस्तृत जानकारी पोस्टमार्टम भेलाक बाद खुजत हिनकर कहब रहल छल। नियंत्रण में रहल घनाल के प्रहरी नियंत्रण में रहि कऽ घटना के संबंध में थप अनुसंधान कऽ रहल न्यौपाने जानकारी देलथि। धनुषा के मिथिला बिहारी नगरपालिका 9 अद्दुपट्टिका वडा अध्यक्ष बिन्देश्वर यादव अनुचित कार्य केने कहैत अख्तियार दुरुपयोग अनुसंधान आयोग के कार्यालय बर्दिवास में उजुरी दर्ता कराओल गेल अछि। वडा अध्यक्ष यादव ज्येष्ठ नागरिक सबके सम्मान कार्यक्रम के लेल छुटिएने 4 लाख के बजट में 1 गोटे कर्मचारी राजकुमार मंडल के नाम में पेशकी भुगतानी केने मुदा सम्मान नहीं केने ज्येष्ठ नागरिक सब बतौने एहि निवेदन में उल्लेख रहल अछि। अहिना वैदेशिक रोजगार से घुरल युवा सबके लेल सिपमुलुक तालिम के लेल 4 लाख के बजट में 3,98,325 रुपया भुगतानी लेने वडा नंबर 9 अंतर्गत स्ट्रीट लाइट जडान के लेल 8 लाख में 7,92,921 रुपया भुगतानी लेने वडा कार्यालय संचालन खर्च मसलंद फर्नीचर ईंधन तथा सवारी मरम्मत के लेल 4.5 लाख के बिल भरपाई पेश केने 1,78,000 भुगतानी लेने एहि निवेदन में उल्लेख कयल गेल अछि। संगे वडा नंबर 9 में 2 इंच के कृषि पंपिंग सेट के लेल छुटियाल गेल 5 लाख में 4,85,032 रुपया भुगतानी लेने विद्यार्थी सबके सिकाई उपलब्धि के लेल श्री रामजानकी आधारभूत विद्यालय कटरैत तथा आधारभूत विद्यालय अंदुपट्टी के लेल शैक्षिक सामग्री तथा पोशाक वितरण नहीं कऽ कऽ 9,96,660 रुपया भुगतानी लेने उजुरी पत्र में उल्लेख कयल गेल अछि। अहिना वडा नंबर 9 अंतर्गत खानेपानी के लेल हैंड पाइप जडान तथा खरीद के लेल छुटियाल गेल 10 लाख में 9,66,751 रुपया भुगतानी लेने स्थानीय चंद्रदीप कुमार यादव आ धर्मनाथ कुमार यादव देने निवेदन में उल्लेख कयल गेल अछि। पेश कयल गेल एहि निवेदन में दुनू आधारभूत विद्यालय एहि विद्यालय में कोनो प्रकारक पोशाक वितरण नहि भेल संगे एहि वार्ड के ज्येष्ठ नागरिक सब सम्मान नहि पहिने सही छाप कयल गेल आधार पेश भेल अछि। सिन्धुली में गांजा सहित 2 गोटे के प्रहरी नियंत्रण में लेने अछि। इलाका प्रहरी कार्यालय भीमान शनि दिन 134 किलो गांजा सहित 2 गोटे के नियंत्रण में लेने अछि। नियंत्रण में रहल गाड़ी चालक रौतहट राजदेवी नगरपालिका 7 के 22 वर्षक विकास प्रसाद यादव आ वएह गाड़ी के यात्रु रौतहट गौर नगरपालिका 5 के 24 वर्षक अभय कुमार गुप्ता रहल छनि। चेक जाँच के क्रम में काठमांडू से रौतहट दिस आबि रहल भारतीय नंबर प्लेट के BR 06 PA 6164 number के बोलेरो गाड़ी में नुका कऽ आनल गेल गांजा आ बोलेरो सहित हिनका सबके नियंत्रण में लेल गेल जिला प्रहरी कार्यालय सिन्धुली जानकारी देलक अछि। नियंत्रण में रहल हिनका सब ऊपर थप अनुसंधान भऽ रहल प्रहरी जानकारी देलनि। राष्ट्रीय परीक्षा बोर्ड कक्षा 12 के नतीजा अंतिम चरण में पहुंचल जानकारी देलक अछि। राष्ट्रीय परीक्षा बोर्ड के अनुसार नतीजा प्रकाशन के तैयारी अंतिम चरण में पहुंचलो पर प्रकाशित कर मिति अखन नहि निर्धारण कयल गेल अछि। परीक्षा बोर्ड के सूचना अधिकारी नारायण पोखरेल नतीजा प्रकाशन अंतिम चरण में पहुंचल जानकारी देलनि। ओ कहलनि प्रकाशन के काज अंतिम चरण में पहुंचल अछि, अखन यकीन प्रकाशित मिति कह नहि सकब। बोर्ड बैसार के बाद एहि के नतीजा कहिया सार्वजनिक कयल जाइत जानकारी देल जाइत। संगे कक्षा 12 के परीक्षा 2080 साल वैशाख 26 गते से लऽ कऽ जेठ 5 गते धरि संचालन भेल छल। अंतर्राष्ट्रीय युवा दिवस नेपाल में सेहो विभिन्न कार्यक्रम क मनाओल गेल अछि। दिगो विकास को लक्ष्य प्राप्तिमा युवाको साथ नवप्रवर्धन र उद्यमशीलतामा हरित सिप विकास कहल गेल नारा के साथ शनि दिन अंतर्राष्ट्रीय युवा दिवस मनाओल गेल अछि। दिवस के अवसर में राष्ट्रीय युवा परिषद काठमांडू में मूल समारोह के आयोजना सेहो केने छल। कार्यक्रम में युवा तथा खेलकूद मंत्री डिग बहादुर लिम्बू देश के समृद्धि के दिशा दिस ल जाय युवा सब तैयार रहल जिक्र केलनि। ओ देश सँ युवा सब खोजने विषय सब प्रदान कर युवा नीति परिमार्जन कर सरकार तैयार रहल जिक्र केलनि त युवा सबके उद्यमशील बनाव चालू आर्थिक वर्ष के युवा उद्यमशील वर्ष में बनाव हिनकर कहब रहल छल। मन्त्रालय पनि चिन्तित छ र युवा नीति परिमार्जन गरेर धेरै युवाहरूलाई चाहिँ अवसर दिन चाहन्छ, धेरै युवाहरूलाई चाहिँ डोर्याउन चाहन्छ, धेरैभन्दा धेरै युवा साथीहरूको कुरा सुनेर कार्यक्रम अगाडि बढाउन चाहन्छ। तपाईँहरू आउनुहोस्, हामी सबै मिलेर नीति र कार्यक्रमहरू बनाउँदै अगाडि बढाउँ। अहिलेसम्म तपाईँहरूले प्राप्त गरेका अनुभवहरू, तपाईँले अहिलेसम्म सिकेका कुराहरू चाहिँ पनि मन्त्रालयमा राष्ट्रिय युवा परिषदमा राखेर अगाडि बढ्न सक्नुहुन्छ। त्यसले निश्चय नै भोलिको चाहिँ देश बनाउनेको निमित्त युवाले निर्वाह गर्ने भूमिका कस्तो हुने, कसरी गर्दा अगाडि बढ्न सकिन्छ भन्ने विषयमा हामी राम्रो नीति बनाउन सक्छौँ। हामीले राम्रो नीति बनाउन सक्यौँ भने निश्चय नै त्यो नीतिले राम्रो परिणाम दिन सक्छ भन्ने मलाई लाग्छ। त्यसकारण मन्त्रालय ओपन छ, राष्ट्रिय युवा परिषद ओपन छ, हामी सबै मिलेर अगाडि बढौँ। म त्यो कुरामा आग्रह गर्न चाहन्छु। र अहिले युवाहरूलाई रोजगारीको बाटोमा कसरी लिएर जाने त, कसरी उद्यमशील बनाउने त भन्ने विषयमा सरकारले यो आर्थिक वर्षलाई चाहिँ युवा उद्यमशील वर्षको रूपमा मनाउने भन्ने कार्यक्रम लिएर आएको अवस्था छ। बढीभन्दा बढी आर्थिक उत्पादन गरेर, आर्थिक वृद्धि गरेर युवाहरूलाई आफ्नै गाउँमा आफ्नै ठाउँमा बसेर रोजगारी गर्ने परिस्थिति निर्माण गर्ने कुरामा सरकार तल्लीन छ। अहिले नेपाली युवाहरूमा देशमा केही हुँदैन, देशमा केही छैन भन्ने एउटा नकारात्मक विचारका युवा के सवाल के संबोधन कयल जाय उद्देश्य के साथ संयुक्त राष्ट्र संघ सन् 1999 से हरेक वर्ष के अगस्त 12 के अंतर्राष्ट्रीय युवा दिवस के रूप में मनावन निर्णय केने संग सन् 2000 सँ विश्वभरि युवा दिवस मनाब शुरू कयल गेल अछि। नेपाल में युवा संघ काज कर संघ संस्था सबके अगुवाई में पहिल बेर सन् 2004 से दिवस मनाब शुरू कयल गेल छल। देश के अधिक ठामे भिनसरे सब पानि पड़ि रहल अछि। अखन सामान्य वर्षा भेलो पर दोपहर में किछु बड़का पानि पड़ल जल तथा मौसम पूर्वानुमान महाशाखा जानकारी देलक अछि। अखन बागमती, गंडकी, लुम्बिनी आ कर्णाली प्रदेश के किछु ठाम तथा बाँकी प्रदेश के 1-2 ठाम में हल्का से मध्यम वर्षा भऽ रहल अछि। दोपहर में कोसी प्रदेश, मधेश, बागमती, गण्डकी, लुम्बिनी आ सुदूरपश्चिम प्रदेश के एक दो ठाम में मेघ गर्जन आ ठनका सहित बड़का पानि पड़ऽ संभावना रहल मौसमविद रोजन लामिछाने जानकारी देलनि। हिनकर अनुसार आइ राति कोशी, मधेश, बागमती, गण्डकी, लुम्बिनी प्रदेश के किछु ठाम में आ बाकी प्रदेश के एक दो ठाम में बड़का पानि पड़ऽ अनुमान सेहो कयल गेल अछि। मौसम पूर्वानुमान महाशाखा परसू सोम दिन धरि देश के विभिन्न भाग में सरदर से अधिक पानि पड़ऽ संभावना रहला से बाढ़ि, डुबान, भूस्खलन के जोखिम होबऽ सक कहैत सतर्क रह लेल आग्रह सेहो केलक अछि। नेपाल में अखन दू प्रकार के न्यून चापीय प्रणाली के प्रभाव देखल गेल अछि। मानसून के मुख्य न्यून चापीय रेखा नेपाल नजदीक आयल तऽ एहि के साथे भारत के बिहार के उत्तर पश्चिम तथा आसपास में रहल दोसर न्यून चापीय प्रणाली के उच्च प्रभाव रहल महाशाखा जानकारी देलक अछि। टुडे समाचार में अब अंतर्राष्ट्रीय संबंधी समाचार। भारत के हिमाचल में भेल बाट दुर्घटना में पड़ि कऽ 6 गोटे प्रहरी जवान के मृत्यु भेल अछि। हिमाचल के चंबा जिला में प्रहरी गश्ती के समय दुर्घटना भेल अछि। बड़का पाथर लागल बाद प्रहरी चढ़ल गाड़ी अनियंत्रित भेला से खाल्डा में खसल स दुर्घटना में 3 गोटे प्रहरी घायल सेहो भेल प्रहरी के उद्धृत करैत भारतीय समाचार माध्यम सब जानकारी देलक अछि। घायल सबके स्थानीय अस्पताल में भर्ना कयल गेलै तऽ एहि बीच भारत के उत्तरी राज्य उत्तर प्रदेश में सत्तारूढ़ भारतीय जनता पार्टी भाजपा के एक गोटे स्थानीय नेता के गोली दय कऽ हत्या कयल गेल अछि। लखनऊ से करीब 355 किलोमीटर उत्तर पश्चिम में रहल मुरादाबाद जिला में रहल अपन घर आगा इलाज के क्रम में मृत्यु भेल प्रहरी जानकारी देलक अछि। बेस तऽ टुडे समाचार अखन के लेल एतबा। दोसर समाचार लऽ कऽ उपस्थित होबेटा करब, तखन धरि के लेल हम सपना विदा मांगै छी। देखैत रही टीवी टुडे जनकपुर। नमस्कार।